है तेरी में उखड़ गेलै ना। क्या हुआ? और पेड़ा ये पीछे क्या हुआ नहीं हुआ कुछ मालूम नहीं, साइकिल का हैंडल सैंडल सब उखड़ गया। ये देखो, ये देखो क्या हाल हो गया साइकिल का। ऐसा करते हैं। अब क्या करिएगा तो? पहले घर चलिए ना, उसके बाद पहले फोन करने दीजिए। ये थोड़ा सा ए, होने के थोड़ी देर चलिए ना। आपका गांव कितना दूर बचा है? बहुत नजदीक है। अब इतना दूर से आए, पूरे थक गए हैं, नहीं देखते हैं। थोड़ा दूर ले चलिए ना, थोड़ा पारी पारी आप ले लीजिए। हेलो, केना छौ रे बौआ रे? अरे हम चलि गेल छियै बुझी हैया 10 मिनट में पहुंच जबो अपना घर पर। या ना तोरो के कहै छली एबो भैया, या ना तोरे, या ना तोरो के एकटा बुझी तऽ पुरस्कार गिफ्ट नहि होइ छै एकटा अचानक से तोरो के देखी ने केहन चीज देबो अमूल्य वस्तु, तऽ देखबही ने तऽ कहबी नहि भैया मानऽ पड़तौ। अरे ओकर तारीफ करे वाला नहि छै रे, कतबो तारीफ करबी तऽ आधा से बेसी रहि जेतौ। सुन ने कहै छियौ बौआ, आ ई पकड़ू तऽ, ई पकड़ू तऽ, लिअ तऽ पीठी पर। हेलो, या ना तू लगिचा गेल छै 10 मिनट मात्र, 10 मिनट हेतै हेतै हेतै। सुनू दुआर ने। दुआर पर पुगबो फोन करबो। ई हमे कोनो जे छै से ले राखै छी बुआ। साइकिल लाधे वाला गाड़ी अहाँ के नजर में एलो की? चलू ने, भरि पड़ा लाधने एलू ने अहाँके। आब एतनो दूरा ई एतने टा साइकिल दुनू गोड़ के लादि के ओतऽ से घर तक लाबलकै। अचानक साइकिल के मन खराब भए गेलै तऽ ओकरो ने लादि सकै छियै यहाँ। चलू ने, कोन एहन आब बड़का बात। कहू अगर सब कोई देख लेतै तऽ अहिना ने जे छै से बियाह कऽ के जब दुल्हिन जेतै तऽ दुल्हा जे छै से दुल्हिन के कन्हा पर साइकिल लादि देतै, सब सीख जेतै ने। नहि सीखै वाला बात नहि छै। देखियौ जही से शान बढ़ै छै ओही से शान घटबो करै छै। एकरा पर चढ़लियै तऽ केहन स्टैंडर्ड लगै छलियै, आ इएह 5 मिनट चढ़ि लेलकै तऽ कोन बेजा भेलै। चलू बाप रे, कहै छै कि झलकत हमर बदनिया यो राजा जैसे बालटी के पनिया यो केनी देख लियो। चलू ने आबि गेलियै। कते झलकैया जवनिया, बाप रे। देखै छियै ने हम जवनिया तऽ हमरो फटफट अन्हार लगैया, हमरो मन कहियो उगा है चाँद लग कमपुरिया। चलू ना। बब कटी बाती हूँ नैन लरी बात, बारे, बारे, बारे। बब कटी बाती हूँ नैन लरी बात, दिलवा मचल गया हाय, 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 हाय। चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। है, जाइते से रहू ने ये जाइत, रुकू रुकू, अस्थिर से बैठू। हाँ, बैसल छी, चलू ना। रुकू, मोबाइलो पकड़ू तऽ ये ए, तोरी ककरा तऽ चल आलो नहि छै ये। कहाँ बियाह में 12 आबो से पैर भए गेल छै। चलू ना। हैट तोरी के, मोबाइल पकड़ू। चलू। एस्केलेटर। चलू ना। ए, है। तू ये उठू उठू उठू, चोट लगल। हमर शादी भेलै कि बर्बादी? उठू ने ये। हे तोरी के, पी लियौ। की भेल? लोग आबै छै बोलेरो लए कऽ, स्कॉर्पियो लए कऽ। की कहतियै बच्चा सबके जखन साइकिल हम नहि बैसबै जाइ यहाँ से स्कॉर्पियो ये ये सुनू, ये सुनू ना, तोरी के। ये ये रुकू रुकू रुकू, कनि ई फाट टांगे दियौ। हाँ, चलू। कते दूर ये घर? चलि गेलियै हाथिए। हाँ, चलिए जाए। हाँ, चलो। हाँ, जाओ। ये तो साइकिल तो दिल्ली फिरी रहल छै यौ। दुआर पर चलिए, कनि घूंघट ला लियौ। यहाँ छै यहाँ के दुआर? हँ, घूंघट ला लियौ ने, कनि पप्पा और निकलि जेतै। जाओ। 24 घंटा घूंघट में राजा जी हम रहब ना, इतना सास के हम साहब ना, खाई अपना मर्दा के कमाई ला जाई काहे। भैया आबै छै। हाँ, तो साइकिल चलाइले नहीं आबैया, बुझलिए ना? बुझलियै? तऽ अपन दरवाजा छै बहुत दिन पर। भैया चले, भैया गो। यार कोन बजै छियै रे? गोर लाग छु भैया को, गोर लाग। ए, खुश रह, खुश रह, खुश रह। गोर लागै छी। हाँ, खुश रहू देवर जी। भैया, यहाँ सब भाभी, आइ छी, हाँ। गोर लागै छियै। हाँ सरपराज देवरानी, जे कहै छलियै खुश ने, रहू। से यहाँ छियै क्या के लावल ये, लेकिन तू ये क्या के लावली? छोटका रो मझलो फोन केने रही आई हमहूँ एबो, से केना की छै रे? छोटको भैया फोन कर रहे। हेलो हेलो, बौआ रे। अरे हम चलि आयल छियै दुआर पर या ने रे बड़ी बढ़िया छै नहि कानै छियै नहि कानै छियै रे बड़ी खुशी के छियै आइ तीनू भाई जर हेबै भेटबै बहुत दिन से बिछोड़ रहियै नहि बुझलियै गेट खेल भैया को गेट खेल भैया देखिए ना सुनिए ना गेट छोकरो खेल बोली या चल जी या तऽ तुरंत या ले तऽ ले चलि गेल छै ओ अनि आउ न अनि आउ न हम जे सोचलिए जे हमर घरवाला असगरे छथिन ये तऽ अहूँ के आनि लेला अहूँ छियै एना भाईजी के तऽ ओ कहै छै। आंखों से झलकता प्यार कुदरत ने बनाया होगा तुझे सबसे मुझे मेरे यार अना अना घुरा रुक रुक अना घुरा। यौ ए ई के छियै मझला भैया गोर लागै छियो गोर लागै छियौ भैया पैर लागू खूब बढ़िया रह कल्याण कर भगवान हे रे ई के छियै रे की कहै छौ भैया गो ई अथी छोटका बौआ छै ओ बड़का भैया छै। भैया छै भाईजी गोर लागू। प्रणाम आ खुश रह खुश रह भाभी जोर लागै छियौ जोर लागै छियौ नमस्ते हेलो हेलो तू भाभी के गोड़ कथी लए लगै छै भाभी से तू जोड़ लगबी कि गोड़ लगै कहले छै जोर लागै छै ये ई साइकिल के रे। टांगो टूटि गेल साइकिल साइकिल भैया अहाँके कहलियै जे हम सिर्फ दू भाई छियै हम जाइ छियै आर घिढारी मटकोर जते हेतै से सबटा अहाँ अपना छोटका भाई के अहाँ करबै तऽ ई दू दू गो देवरानी आ नहीं दू दू गो बुझलियै हे हम असगरे रहियै भैयारी में जन्मलियै तऽ तीन भाई लेकिन बचपने में तीन भाई भीन भए गेलियै बुझियौ ने हीन भए गेलियै के कतऽ रहै के कतऽ रहै जवान होइत गेलै बातचीत होइत गेलै जवान होइत गेलै लेकिन आबैत आबैत बियाह कए कऽ तीनू भाई जर भए गेलै। भाईजी देखो ना हमरा कीड़े लगा के पाया हाथ में खून बहे कनिए तो देवर जी अते बजली हमरा परिचय करलिए भाभी सब सुन ना है देखिन यार तोरा कहने रहियो सब बड़का भाभी यार अभी गोर लागै दीदी खुश रहू देवर दीदी हेलो तू कना के की करली ये हम सबसे छोटकी आ सबसे जिद्दी हाँ हेलो रे सिया के लाभ ली तो हमरा कहना न चाहिए अंगना में कोन भाषा जेबी हे की कहबौ गेलिए न हे ओ कतऽ तऽ रहो राखल रे राख ओतऽ गेलिए न उ दोकान मे कोन दोकान में केक के दोकान मे गेल रहियै न हाँ। तऽ ओतै भेटलै आब आँखि माँखि कनि आँखि माँखि मिल गेलो हँ मिल तऽ वएह बुझी न ए ए सुनियो ने ये भैया सब ये गौ भारी लगे तोरा राखि न दही हाथ नहीं रो कखनी हमरा उड़ऽ पड़तै तोरा था नहीं छौ यौ अपन जान बचबैयो के प्रयास करबे के हालात तू हेलीकॉप्टर बन जाइ छी घर में बाप छै यौ माय भैया छै अरे सुनू ना तैयो ने पर छै ले आइते हमरा सब माय गे गे माय छी ने गे हाँ गोर लगै छियौ माय गे गोर लगै छी मम्मी जी माय गोर लागै छौ अगर रह तब गोर लगै गोर लगै छी कतऽ रहै जा मम्मी जी हेलो ए हटा न गेली हाँ मैं गला मिलो ना हाँ मर रही कोन बात छै रे मैं गे ई नहि चिन्ह एकरा ई हमर कनिया छियो गे माय आ ई हमर घर घर वाला छौ ना हाँ मन हच्चर के देले छै एना जाबे दौड़ का घर में आग लगल हिया आ कहाँ लगलै खा लगलै हाँ बाबू गोर गोर लगै लागै छी छियौ, बाबू बाबू गोर लागै छौ गोर लगै छी बाबूजी एना सुनो ना कतऽ पठेने रह बेटा सबके बाबू कमबै 30 लाख सपना देखै छल 10 लाख देख एको कहै बेर छलियै चले गेला बाप जगता या आँखि से लोर बंद नहीं हेतै देख ले पहले कान बाबू कथी ले कानै छी तू बाबू जे कहै छी ये माय बाबू कथी भेलै अरे कथी सुन, ले सुन, भेलै गरीब रे सोचै छलियै हमरा देखै छी मकान के कहै छलियै तीनटा बेटा रे ए, कान आँखि से लोर एगो टप न खसै छौ अरे लोर के तऽ लियर टूटि गेल छै रे ई बैसाख में लियर खत्म भए गेल बाबू सुखले आँखि नहि कान आँखि खराब भए जेतौ बाबू अरे केना ने करियो 30 लाख के ख्वाब देखने रहियै सपना जे मकान के ऊपर बढ़ेबै आ ई देखी तरह के ई माय घर जाओ हमरा सब कतऽ से लाबली ई 30 लाख के कह बाबू एको लाख के नहि ए बाबू मुँह मैं थुथुन कैला कानै छी जल्दी पर छू बेटा पुतौ के ए ना गे। बाबू मैं कैला कानै छी जल्दी पर छू बेटा पुतौ के अहाँके आबि गेल घर के लक्ष्मी निया जल्दी पर छू बेटा पुतौ ना के ना दूध धान लागिया माय गे तू सब बैठ के खैहा हमरा साथ दे दहीता हमरा गोरकी गोरकी कनिया के बात न कहीता हमरा गोरकी गोरकी कनिया के बात न कही। अरे बाबू, अरे कथी सोचने रहियै, कथी देखै? ओ ना हट, ओ ना हट, ओ ना हट। की सोचने रहियै, की केना तरह के, ओ बाबू। बिन सजना के आंगन अच्छा नहीं लगता, एक सजनी के आंगन अच्छा ये अरे बाबू, अरे बाप चल। ए बुढ़बा बाने भागा। कते बीज दा अरे बाबू गे बाबू। बहू के बहू। अरे मोटा की बाबू, पतार की ए बुढ़िया कते बीज ओकरा आर जानै छलियै। कते खींच अरे बढ़िया गे। बहू गे। अरे बहू गे। आब मिलतै वही। अरे वैसा नीक क्या गौ आब मिलतै वही। आब एहन नहि मिलतै ते, हमरा तऽ नोट चाही रे, नोट। अरे बहू गे, 8 बरस से कमा कमा ओकरे में लगेने रहिए गे बहू गे। 2 साल से कमा कमा पेट रही। तब एहन दे रहे अब कुतना एकोटा टका नहीं आबै छलै। कते कमा कमा ओकरा लिपस्टिक तीन देने रहियै। सुनना ना। या लिपस्टिक अरे पर पर हाथ लगे छौ। तो हमने जीवो के बहू। चल ना, आनि दियौ। चल आइ देबो, चल। टका के 2 लाख। तब तबा तबा कहियो अपना बात बोल दाखनी के से बहू को बोलने के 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 जब बहू गए बहू। हमारे बहू। सब दे